जिला प्रशासन कार्यालयके टीम जे छै से एतऽ चलि आयल छै। एतऽके अवस्था देखियौ जे ई जे गेट छलै से 4 बजेके खुलऽके छलै, 4 बजे तक ई खुला रहल चाही, लेकिन अखन जे टाइम कते अपने अखन पूरा टाइम नहि भेल छै, अखन टाइम बाकिए छै, 3:40 भऽ रहल छै। अहाँके आयकर बुझबऽके लागि 15 दिनसँ दौड़ धूप करै छै, आयकर नहि बुझै, कहै कि हमर शीर्षक नहि मिलै एना ओना। तऽ शीर्षक नहि मिलै छै तऽ पुछलियै जे के मिलेतै शीर्षक से? भौतिक पूर्वाधार मन्त्रालय तक चिट्ठी भेजने छै। तऽ नेपाल सरकार तऽ साउन 1 गते सार्वजनिक कऽ दै छै शीर्षक ने? ई नहि बुझै सर, सक्तरी आदमी बुझि रहल। प्रमुखसँ बात केलियै अहाँ? सब आदमी जरे बात भऽ गेलै, एहिसँ चिट्ठियो गेलै भौतिक पूर्वाधार मन्त्रालयमे। हमर नाम दीपेश है। कहै छियै जे एतऽके दृश्य अपने सब देख रहल छी से जे अनुगमन टोली आयल छै ई यातायात कार्यालयके अनुगमन करऽ लए जिला प्रशासन कार्यालयके टोली आबिकऽ एतऽ अनुगमन कऽ रहल छथिन। तकर बादमे सेवाग्राहीके जे समस्या छै जे 15 दिनसँ दौड़ रहल छथिन तेहन तेहन व्यक्तिके बात सेहो अपनेके एतऽ आबि रहल छै। एगो ऑफिसमे हमसब आयल छी, एगो एहि फाँटमे जे देख सकै छी पूरे पेपर जतऽ ततऽ जथाभावी रूपसँ फेकल छै। एतऽ अनुगमन टोली जे छै से नोट करि रहल छथिन प्रत्येक एक एकटा गतिविधि जे छै एहि कार्यालयके। हाकिम आयल है फेर इलाजमे गेल है, हाकिम तऽ चंद्रेश्वर सिंह है ने, दोसर कोन हाकिम है? अखन जे छै से जिला प्रशासन कार्यालयके टीम जे छै से एतऽ रजिस्टर मंगाबऽ लए हाकिम जे प्रमुख हाकिम छै से एतऽ मौजूद नहि होबऽवला अवस्था छै, तऽ कैला नहि छथिन, कतऽ गेल छथिन ताहिके विशेष इंक्वायरी जिला प्रशासन कार्यालय कऽ रहल छै। एक एकटा गतिविधि एक एकटा जे मिस्टेक भऽ छै ताहि सबके करतै नहि तऽ ओहिमे कोन बात है कि जिला प्रशासन करतै नहि काम अपन? अहाँ सब सर करतै कोन काम करबै, हमरा कोन काम जे एतऽ कार्यालयमे जे भऽ रहल छै लापरवाही से कहिया खतम? कथीके लापरवाही है अहाँके? कोन रूममे अखने देखलियै हमसब 50 गो कागज फेकलियै जथाभावी ढङ्गसँ। अड्डामे कते भीड़ रहै छै से नहि देखै छियै अहाँके? आइए छियै कागज कोइ फाड़िके फेकतै तऽ ओकरा लग ओहि हम बैठू कि टेबुलमे काम करू? एगो कागज फेक सकैए सर, एते कागज नहि। डेली से सफा होइ छै, फेर कागज होइ छै, फोर होइ छै, फेर डेली सफा होइ छै। रिजल्ट एगो देखैके हमरा आबै छी ने कोइ दिनसँ हम फोन चाहे करलियै जनके फोन नहि उठै छै। हँ एगो स्टाफके हम अथी कैलियै तऽ ओ कहै छै 10 बजे फोन करलियै, हम 10 बजे बिसरि गेलियै फोन करैके। आदरणीय दर्शक वृन्द, तऽ एतऽ जे देख रहल छी से एतऽ बात भऽ रहल छै जे जिला प्रशासन कार्यालय के छै से एतऽके कर्मचारी सब सेहो कहि रहल छै, एहन किसिमके बात सब बात भऽ रहल छै। तऽ से अवस्था एहि रूमके देख रहल छी अखन जे कोन किसिमसँ बात विवाद भऽ रहल छै। जिला प्रशासन कार्यालय प्रत्येक चीजके जे छै से नोट कऽ रहल छै। आदरणीय दर्शक वृन्द, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से मुजलियाके यातायात कार्यालयमे जिला प्रशासन कार्यालय के जे अनुगमन टोली आयल छै से अनुगमन टोली सहायक कार्यालय प्रमुखके ऑफिसमे आबिकऽ रजिस्टर चेक कऽ रहल छथिन, कोन आदमीके प्रेजेंटेशन छै कोन आदमीके नहि छै से चीज ओसब देख रहल छथिन। तऽ ई देख सकै छी जे जिला प्रशासन कार्यालयके अनुगमन टोली शोध पूछ कऽ रहल छै। अनावश्यक आदमी एहि कार्यालयमे घुमि रहल छै, बिचौलिया सबके बार बार आबि रहल छै कम्प्लेन जे बिचौलिया सब एतऽ सेवाग्राहीके मतलब बेर बेर ठकि रहल छै, अनेक किसिमसँ ठकि रहल छै। ताहिके जिला प्रशासन कार्यालय ध्यानमे रखैत एतऽ आदमी सबके सेहो चेक जाँच करि रहल छै। एतऽ जे छै से जे व्यक्ति सबपर सन्देह लागि रहल छै जे बिचौलियाके काम करि रहल छै ताहि आदमी सबके खास कऽ कऽ जे छै से जिला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि सब शोध पूछ अनावश्यक कार्यालयमे घूमऽवला आदमी सबके सेहो। भन्सार कार्यालयसँ गाड़ी लेने छी सर, 4 दिनसँ हम दौड़ रहल छी, लेकिन गाड़ी कभी कहै छै ई सामान नहि मिललै, कभी कहै छै ओ सामान नहि मिललै। आब की हिनका सबके बीचमे कम्युनिकेशनके गैप छै नहि गैप छै जाने भगवान। आब एखन जे है से राजस्व तीर लेने छै, राजस्वके वेरीफाइ करबऽके छै। आब की केना होइ छै नहि होइ छै आब देखला ऊपर। व्यवहार केहन भऽ रहल छै? व्यवहार तऽ सर ओहने भऽ रहल छै, अप डाउन अप डाउन भऽ रहल छै। हम आइ 4 दिन से जी 3-4 दिन से हम आबि रहल छी सर। 1.75 साल भऽ गेल जेकि लाइसेंस बनेली ऑफिससँ जनकपुरसँ, आ अखन तक जे कि प्रमुख जे है नियमित प्रमुख से आनाकानी करैए, हमरा सबके लाइसेंस नहि दऽ रहल है। तऽ आब हमसब केना कऽ चलायब ई गाड़ी? जिला प्रशासन के अधिकार क्षेत्र में ई प्रदेश के कार्यालय जे छै से की कहलियै से बात करियौ। की कहलियै सर? ऑफिसमे हमरा सबके ऑफिसमे कामके भीड़ रहै छै, एहि छड़के अहाँ करबै हाजिरी छड़के कयलासँ कहियो किछु नहि पाबऽवला छी अपने सब। एहि लेल कि कर्मचारी 10 बजे अबै छै कि नहि अबै छै पहिले से देखियौ, काम होइ छै कि नहि से देखियौ। कते कर्मचारी छै जे कुर्सीपर नहि है, बाहर घुमै छै, बाहर घूमऽवलाके अहाँ छड़के करियौ ने। जे कुर्सीपर बैठके काम करि रहल अइ ओकर तऽ साइन छुटबे करतै। हमरा सबके प्राय 2 दिन 3 दिन छुटै छै, 4 दिन छुटै छै। अहिले भर्खर तपाईँले के भन्नुभयो, जिल्ला प्रशासन कार्यालयलाई यो अधिकार कसले दियो छड्के गर्ने? तपाईँले छड्के त्यो गरे कि त्यो गलत? मैले तपाईँले हेर्नु, बोल्नु सुन्नुहोस् भएको सुन्नुहोस्, मेरो कुरा सुन्नुहोस्। मैले छैन? मैले सोधेको तपाईँले झुटो बोल्नु भएको कि म झुटो बोल्दैछु? अब तपाईँ झुटो या म झुटो? अहिले तपाईँले बोल्नु भएको हो कि होइन? सुन्नुहोस् न, तपाईँको बुझ्ने कुरा फरक पर्यो, मेरो भन्ने कुरा फरक छ। तपाईँले मैथिली र नेपालीमा बोलेको कुरो म सोही अर्थमा बुझ्छु कि नेपाली र मैथिली भाषा चाहिँ म राम्ररी बुझ्छु। तपाईँले जे शब्द बोल्नु भएको छ मैथिली मलाई पनि आउँछ, हाम्रो मातृभाषा मैथिली ठिक हो, छ। मैथिली हामीलाई आउँछ। तपाईँले के भन्नुभयो, जिल्ला प्रशासनलाई अधिकारै छैन होइन? अधिकार उहाँले छैन पुलिस त्यस्तो बोलाउनु, कुरा अहिले भनेको होइन। बोलाउनुहोस्, उहाँलाई अधिकार छैन भन्नुभयो, अधिकार चाहिँ उहाँले देखाइदिनु। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ ई देख रहल छी एतऽ के जे कार्यरत कर्मचारी सब जे छै से जिला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधिसँ जे छड़के करऽके अधिकार के देलकै जिला प्रशासन कार्यालयके, ताहि किसिमके बात आबि रहल छै। तऽ ओ जे छै से ओहि चीजके सेहो एतऽ नोट कयल जा रहल छै। एगो प्रतिनिधित्व गर्ने तपाईँको कार्यालय प्रमुख हुनुहुन्छ, उहाँसँग हामीले कुरो गरिरहेछौँ। तपाईँले अनावश्यक रूपमा बिचमा तर्क कुतर्क गर्नै पर्दैन नि। तपाईँको कार्यालयले गरिरहनु भएको छ, तपाईँ सबै कर्मचारीसँग त हामी प्रश्न गर्दैनौँ नि। तपाईँ आउनु भएको छ, मलाई के थाहा, म त काम गर्नमा बिजी छु। अहिले पनि हेर्नु न, मेरो झ्यालमा भिड छ। ठिक छ, बहुत राम्रो छ। हामी तपाईँसँग चाहिने कुरो तपाईँलाई सोध्छौँ, बाँकी कुरोको प्रतिनिधित्व कार्यालय प्रमुखले गर्नुहुन्छ नि। सबै कुरोको जवाब प्रत्येक कर्मचारीले दिइरहनु पर्दैन नि। तऽ एगो बहुत बढ़िआँ बात जे छै से ई आबि सेहो आबि रहल छै जे कोनो काम कार्यालय प्रमुखसँ बात करि रहल छी तऽ एतऽ कर्मचारी सब जे छै से जे बातके पूछल जाय से बात कयल जाय, अनेक किसिमके बात करऽके कोनो जरूरी नहि छै। न भनेर 3 दिनभित्र पेस गर्ने भनेर 8 गतेमा छ, त्यो आजसम्म चाहिँ के कारणले पेस भएको छैन? यस्तो छ, मेरो रिटायर म 2 महिनामा रिटायर हुँदैछु। भोलि यहाँ बस्ने हाकिमले त्यो कार्यालय कसरी सुचारू गर्ने उहाँको जब दायित्व हो। भोलि त त्यो अप्ठ्यारो उहाँलाई हुन्छ। हाकिम साहेब हाम्रो आज आउँदै हुनुहुन्छ, आउने बित्तिकै पहिला त्यो चिठीमा पेस गर्छु, किनमान कार्यालय प्रमुखज्यूमा पेस गर्ने भन्ने मैले तोक लगाइदिएको छु तपाईँले पठाएको चिठीमा। त्यसमा केही गृह कार्य गर्नुभएको छ? तपाईँ पनि कार्यालयको त निमित्त प्रमुख हुनुहुन्छ। भन्नाले म एक्लैले कार्य हाकिमलाई नसोधिकन तपाईँले तपाईँ आफ्नो ठाउँमा कुनै काम गर्न सक्नुहुन्छ? तऽ सबके एलै, हमर कैला नहि एलै? पटक पटक हम कम्प्लेन लिखबै छी। बिचौलिया के मार्फत से कोनो आदमी कहने होते से लाभ हम काम करा, से बात हम नहीं कहना। नहि, से सब नहि है। हम अपने जे प्रवेश अथी अथी कऽ जे ट्रायल पास कऽ कऽ हम जे कि अथी करने छी। आब देवानजी सब कहै जे कि तू लिखबऽ ने नंबर, हम खोजबै। ई चिट्ठी अहाँके 8 गतेके आयल छै, लेकिन छड़के हमसब 1 गतेके केने छलियै, ठीक छै। तऽ ई जे 7टा कर्मचारीके जे छै ओहि दिन तक अहाँके हाजिरके कोनो जस्टिफिकेशन नहि छलै, ओ सब हाजिर नहि केने छलखिन। म्यादभित्रै छी, सुनू न, 3 दिन नहि भेलै, 8 गतेके आबि गेल छी तऽ 8, 9, 10 अहाँके म्याद बीत गेल छै। आब तकर बाद अहाँके ठहरू, हम दोसर बात कहै छी, 1 गतेके हाजिर भेलै अहाँके, हमसब छड़के केने छलियै। ई 7टा कर्मचारी जे छै से ओहि दिन हाजिर नहि केने छलखिन, आ तकर बाद एहिमे से कर्मचारी आयलो नहि छलखिन ईसब। तऽ एहिमे जे छै से अहाँ एक बेर हाजिरी उनटा कऽ देखियौ तऽ ई कर्मचारी सबके 1 गतेमे केना कऽ आबि गेलखिन, फेर सब केना हाजिर भेलै एहिमे से? एक बेर हाजिर रजिस्टर उनटा कऽ देखियौ तऽ। अहाँके तऽ हमसब अहाँ पर छोड़ि देने छलियै ने जे हाजिर गेल करबै से, तकरा फेर केना कऽ हाजिर चेक नहि केलियै? हमसब अहाँ पर छोड़ि देने, हमसब नहि रातो कलम लगेने छलियै, हमसब अहाँके जिम्मा छोड़ि कऽ गेल छलियै, हमसब टिप कऽ अहाँसँ प्रमाणित करा कऽ मात्रे लऽ छलियै। देखू दर्शकवृन्द, तऽ ई जे देख रहल छी से जिला प्रशासन कार्यालयके जे प्रतिनिधि सब आयल छथिन, गणेश चंद्र मिश्र सर जी जे हाजिरीके बारेमे बात करि रहल छथिन। एहिसँ अगिलका छड़केमे अपनेके ई सब जे छै से किछु आदमीके लिस्ट जे नहि छलखिन से आदमी सबके लिस्ट बनाकऽ तकर बादमे अखनके समयमे हुनका सबके अटेंडेंस केना बनलै ताहिके बारेमे जे छै से बात पूछि रहल छथिन। भर्न त तपाईँ माथि जानुहुन्छ, त्यो भर्नलाई यहाँ तल गरिदिया हुन्छ हाजिरी। अब त यो हाजिरी पनि दिनै पछि हेर्नुपर्ने हो कसले के गरेको छ। एउटा सर्टेन टाइम 10:15 को कार्यालय प्रमुखको समय हो, 10:15 पछि हाजिर गरिसकेको it's okay, छैन भने रातो कलम लगाइदिनु, नभए होइन हाम्रो नियमानुसारको व्यवस्थित त्यही हो। 10:15 बजे चनेश्वर सर जुन दिन हुनुहुन्छ हाकिम साहेब उहाँ कहाँ पठाइदिनुहोस्, उहाँ हुनु भएन म कहाँ पठाइदिनुहोस्। अब त्यो त्यो त्यसरी राख्नु हुँदैन। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ आइ जे जिला प्रशासन कार्यालय द्वारा यातायात कार्यालयमे छड़के भेल छलै ताहिके निष्कर्ष जे छै से कथी कथी त्रुटि फैला पड़लै से सब एतऽके कार्यालयके जे मेन आदमी छथिन अखन उनका जिला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि ओ सब चीजके बारेमे एगो संक्षिप्तमे बतेबै। यातायात कार्यालय जनकपुरबाट सेवा प्रवाहमा विभिन्न किसिमको समस्या देखिएको, बिचौलियाको घुसपेट देखियो र सेवाग्राहीहरूले चाहिँ सहज रूपमा सेवा ग्रहण गर्न नसकेको हामी कहाँ चाहिँ उजुरी परेको थियो। त्यसै सन्दर्भमा चाहिँ हामी यहाँ आज छड्के गर्न आएको, अनुगमन गर्न आएको। अब हामी सेवा प्रवाहलाई चाहिँ सुचारू कसरी गर्ने भनेर हामी चाहिँ उहाँहरूलाई सहयोग गर्ने हिसाबले आएका हुन्छौँ अनुगमनको क्रममा। यसै क्रममा हामीले हेर्दा चाहिँ सबभन्दा पहिलो के हेऱ्यो भने कार्यालयभित्र छिर्ने बित्तिकै तपाईँको मान्छेले पढे लेखेका मान्छेले समेत त्यो आफूले कार्यालयमा जाने कामको प्रक्रिया चाहिँ कसरी थाहा पाउने, मैले गर्नुपर्ने कामको कुन कामको लागि कुन कोठामा जाने, कति समय लाग्छ, दस्तुर कति लाग्छ, त्यो जानकारी एउटा सचेत मान्छे र एउटा शिक्षित मान्छेले चाहिँ आफै पाउनुपर्ने हुन्छ। जसको लागि नेपाल सरकारले सार्वजनिक बडापत्र नागरिक बडापत्र चाहिँ अनिवार्य गरेको हुन्छ। कार्यालयको पहिलो चरणमा हामीले हेर्दा त्यो फ्रेम चाहिँ मात्रै देखिएछ, सायद वर्षौँदेखि त्यहाँ चाहिँ नागरिक बडापत्र छैन। हामीले नियमित कार्यालय प्रमुखज्यूलाई उहाँले भन्यौँ, उहाँले हामी सकेसम्म चाँडै लगाउँछौँ भन्नुभयो। मलाई लाग्छ अर्कोचोटि हामी आउँदा, हामी 1 गते योभन्दा पहिले आएको थियौँ, त्यति बेला पनि केही कर्मचारी अनुपस्थित हुनुहुन्थ्यो, त्यति बेला पनि नागरिक बडापत्र लागेको थिएन। अस्तिको अनुगमनको क्रममा छड्केमा केही साथी अनुपस्थित देख्नु भएको थियो, उहाँलाई चाहिँ हाजिरी अनुपस्थित भएको प्रमाणित गराएर हामीले लगाएको थियौँ। कार्यालय प्रमुखलाई चाहिँ रातो लगाएर गेलजा गर्नु भनेर हामीले भनेर गएको थियौँ, उहाँहरूले अब के कारणले चाहिँ गर्नु भएन। साथीहरूले त्यो दिनको हाजिरी चाहिँ आज गरेको देखिनु। यो अनुगमन र अधिकार चाहिँ जिल्लामा शान्ति सुव्यवस्था र सेवा प्रवाहको सुव्यवस्थाको अधिकार जहिले पनि जिल्ला प्रशासन कार्यालयसँग हुन्छ। केही साथीहरूले यसमा विमति राख्नुभयो, सायद मलाई लाग्छ उहाँहरूले देशको प्रचलित नियम कानुनबाट चाहिँ अनभिज्ञ हुनुहुन्न होला, सम्बन्धित ठाउँबाट जानकारी लिनुहुन्छ होला। तऽ जिला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि सब द्वारा जे यातायात कार्यालय मुजेलियामे जे छड़के भेल छलै ओहिके जे अनेक मुद्दा सब एलै, अनेक बात सब एलै, ओहिमे अनेक कमी कमजोरी सब देखल गेलै। छड़के आइ मात्रे नहि, 1 गतेके सेहो पड़ल रहै। जिले प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि सब आबि कऽ छड़के एतऽ देने रहथिन। छड़के एहि उद्देश्यसँ नहि जे एतऽके कर्मचारी सबके नुकसानी होइ, ई कार्यालय संचालनमे सहयोगीय होइ। आ एतऽ जे समस्या सब देखा पड़ि रहल छै, सेवाग्राहीके जे बेर बेर समस्या होइत एलै, ते समस्या केना कम हेतै, हुनका सबके जे असुविधा होइत एलैए से असुविधा केना खतम हेतै, ताहि सब दिस आ विशेष जे समस्या सब छै, जेना नागरिक बडापत्रवला समस्या, तहिना कार्यालय जे ऑफिसके 4 बजे तक काम होबऽके लिखल छै, लेकिन 3:45 नहि बाजल छै तहने अपनेके ऑफिस गेट सब बन्द भऽ गेल छै। ताहि किसिमके अनेक समस्या एलै। बिचौलियावला बात एलै जे बीचके आदमी सब जे छै से समस्या बेर बेर करैत एलै। सर सफाइवला अगिला अनुगमनसँ एहि अनुगमन के बीचमे अपनेके कोनो खास ज्यादा सुधार नजर नहि एलै, लेकिन आगाँ जल्दिए सुधार नजर एतै से अपेक्षा रखैत एतऽ अखनके अनुगमन जे छै से खतम भेलै। एतबी कहैत कैमरा पर्सन आकाश झा के संग हम राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।